हेलो हाय सलाम नमस्ते गुड आफ्टरनून। और अखन अहाँ सब के लेल अपन टेलीविजन पर प्रेजेंट भऽ चुकल छी हम कार्यक्रम एफेक्ट कॉल लग के। हम अही सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा। और तहिना थी कभी तऽ सबसे पहिले कार्यक्रम के जानकारी करबै छी अहाँ सबके, जे कार्यक्रम के शुरुआत में अबै छी तऽ आइ रहल अछि शुक्र दिन। ओना शुक्र शनि रवि के हमसब ई कार्यक्रम लऽ के अबै छी अहाँ सबके लेल 4 से 5 बजे धरि अहीं सबक साथ अपन टेलीविजन के साथ में। और अहाँ सबके साथ में ई टाइम में हमसब 4 से 5 अहाँ सबके साथ दै छी और अहूँ सब हमरा सबके साथ दैत रहै छी। और आइयो के दिन में चलू अपने सबके साथ देबे पड़तै, किया तऽ अहाँ सबके साथ बहुत इम्पोर्टेंट रहै छै कार्यक्रम में, किया तऽ लाइव प्रोग्राम रहल अछि और अहाँ सबके कॉल के बादे हमसब प्रोग्राम चलबै छी। तऽ जरूर फ्रेंड के कॉल बहुत इम्पोर्टेंट छै एफेक्ट कॉल के लेल, एकरा तऽ प्रोग्राम के नामे छै एफेक्ट कॉल। तऽ अहाँ सबके हमसब आब नंबर दऽ दी जे अहाँ सब हमरा सब संगे जुड़ि सकै छी। स्टूडियो के जे हमरा सबके के नंबर रहल अछि ओ कनिका यूनिक नंबर रहल अछि, यानी कनिका नया नंबर छै। जे पहिलका नंबर छलैए ओ नंबर फेरसँ चेंज भऽ गेल छै हमरा सबके। तऽ हमरा सबके नंबर कनिका बेसी चेंज होइ छै, एहिके लेल तकलीफ अपने सब नहि मानब। और 98 80 81 81 43 नंबर रहल अछि, ताहिके लागि कहली ने कनिका यूनिक नंबर रहल अछि। 98 80 81 81 43 नंबर पर अहाँ सब आइ कॉल कऽ सकै छी। 98 80 81 81 43 जे आइ के नंबर रहल अछि, तऽ प्लीज अपने सब याद कऽ लिअ। और स्क्रीन पर हमरा सबके देखबै जे कनिका देर में स्क्रीनो पर अबितै, तऽ अहाँ सब स्क्रीन पर से सेहो लऽ के डायल करके अहाँ सब फोन कऽ सकै छी कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और आइ शुक्र दिन रहल अछि, तऽ अपने सबके लेल किछु क्लिप सब लऽ के आयल छी गीत संगीत के, जे क्लिप सब अहाँ सबके हम सुनायब गा के। ओना हमर आवाज है कनिका बिगड़ल छै तऽ आब टूटल फूटल हम गा के सुनायब, लेकिन अहाँ सबके पूरा गीत संगीत गा के सुनाबैके तऽ नहि छै। जे शुरू के बोल रहे है गीत के, जेकर ओपनिंग रहे है ओ ओपनिंग अहाँ सबके यानी मुखड़ा अहाँ सबके गा के सुनाबे पड़तै। जे गीत हम अहाँके सुनायब बीच में से ओहि गीत के मात्रे। तऽ जरूर अपने सब रेडी भऽ चुकल छी कार्यक्रम में फेर कॉल में जुड़ऽ के लेल, तऽ अहाँ सब कॉल कऽ सकै छी। हमरा सबके जे नंबर दऽ चुकल छी वही नंबर में फोन करके बातचीत कऽ सकै छी। और 4टा भाषा के गीत संगीत सब हमसब लऽ के अबै छी कार्यक्रम में फेर कॉल में। तऽ आइयो के दिन में हमसब लेके आयल छी 4टा भाषा के, नेपाली, हिंदी, मैथिली और तहिना कविता साथी पंजाबी सेहो रहै छै। एहि चारूटा भाषा के गीत संगीत के साथे हमसब सबके एन्जॉय करायब। और एकटा बात कार्यक्रम में अपने सबके जानकारी करा दियौ ने, सब दिन जानकारी कराबै छी जे अहाँ सब फोन केला के बाद अपने सब टेलीविजन के वॉल्यूम अपने सब कम कऽ लेबै, तकर बाद फोन कॉल लगा के बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। और फोन किनका शान्त ठाउँ में आके सेहो फोन करब, किला तऽ बैकग्राउंड में बात अबैत रहै छै तऽ डिस्टर्ब होइत रहै छै। और तकर बाद अहाँ सब बातचीत केला के बाद फेरसँ अपन वॉल्यूम ऑन करके कार्यक्रम देख सकै छी अपन आवाज में। तऽ जरूर अहाँ सब तैयार भऽ चुकल छी हमरा सब संगे बातचीत करऽ के लेल, तऽ अपने सब कॉल करी जे नंबर अहाँ सबके दऽ चुकल छी 98 80 81 81 43 आइ के नंबर रहल अछि। तऽ कार्यक्रम के ओना शुरुआत में सब दिन देखा जे सॉन्ग हमसब रखै छी, आइयो के दिन में सॉन्ग से पहिले शुरुआत करब, तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। तऽ चलै छी गीत संगीत दिस, तऽ प्लीज एंटरटेनमेंट करू एहि सॉन्ग से। ओके, सुंदर संगीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। हेलो, नमस्ते, नमस्कार, गुड आफ्टरनून। नमस्ते, नमस्कार, गुड आफ्टरनून। कतऽ से बाजि रहल छी अपने? हम सिराहा जिला के धनगढ़ी माई नगर पालिका धनगढ़ी बाजार से मदन परियार। ओके मदन परियार जी, फुल इन्फॉर्मेशन के साथ अपने कार्यक्रम में उपस्थित भऽ चुकल छी। और सबसे पहले अपने के बहुत बहुत स्वागत है इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और एते दिन कतऽ हेरा गेल छलियै? एकदम हृदय से अहाँ के धन्यवाद देला चाहे छी। ओके, बहुत बहुत धन्यवाद अपनहु के जे कार्यक्रम में जुड़ल छी हमरा सब संगे। और मदन प्रसाद जी, हजुर, नाश्ता पानी भऽ गेलै अपने के? एकदम नाश्ता पानी खाना सब कुछ भऽ गेलै। अहाँ के कार्यक्रम के प्रतीक्षा में छलियै, अहाँ के कार्यक्रम एलै, बड़ खुश छी। आ अहाँ के एकदम प्रत्यक्ष देख रहल छी, ओहि से बड़ खुश छी। अच्छा, अहाँके चलू, नाश्ता बहुत पानी नीक। भेलै कि नहि अहूँके भेलै? आवाज सुनि के हमसब बहुत खुश छी जे अहाँ फोन केले छी। और मदन जी, हजुर, अहाँके हम एकटा गीत गा के सुनबै छी। ओना हमरा गीत गाबे नहि अबै छै, लेकिन तैयो सुनि लेब, केला तऽ पता लगबे के छै। एकटा ई छोट छिन गेम हमसब रखले रहै छी कार्यक्रम में, तऽ अपने के शुरू के बोल सुनाउ। पता लगबे के छै। ठीक छै, एतै तऽ हम सुना देब। ल सुनो, न पूछो इसमें कैसे जिया जाता है, न पूछो इसमें कैसे जिया जाता है, ऐसे ही ऐसे ही यार प्यार किया जाता है। चोरी चोरी हो चोरी चोरी। शुरू के तो हम लोग भूल गेलिए कनी, लेकिन गाना हमरा याद ये पूरे। अच्छा, शुरू के भूल गेलिए, लास्ट एहि के बाद तऽ हमरो याद छै। शुरू के हम अहाँके कहलहुँ पता लगाबे के लेल, और अपने के क्यों दऽ दै छी जे शुरू में नजर और छै, याद टाइम नजर लगतै, से याद स्टार्ट करे होइ ला छै। टाइम लगतै। अच्छा, टाइम लगतै। तऽ चलू दोसर साथी के अपने मतलब पास कर रहल छी, तऽ देखियौ दोसर साथी पता लगबे सकै छै कि नहि सकै छै शुरू के बोल। अहाँ कहू जे गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद करे चाहबै? गीत हमर चॉइस की नहि हेतै? आ फरमाइश हमसे संडे के दै छियै, ताहिके लेल अपने सब संडे के ए, रवि दिन के अहाँ ठीके है। फोन करब अपन फरमाइश लऽ के, तऽ हम बजेबे टा करबै गीत। तऽ सबसे पहिले तऽ अहाँके सुनवाला साहब आ धन्यवाद। टेक्नीशियन मिक्सर लगाए तऽ अपन टीवी हॉल यूनिट ई बजे वाला गीत सुन के एंजॉय करू कहला चाहै छी, है ने? हम्म हम्म। अहाँ एकटा बात सुनू तऽ, जनकपुर दिसन कतेक पानि पड़लै यौ? बहुत पानि पड़लै, लेकिन राति में मात्रे पड़लै, भोर तक ला। भोर में हल्का पड़ल छलै। ओना कभी तऽ ओहन एकदम पानी तऽ लागल तऽ नहि, लेकिन पानी पड़ल छै, बढ़िया पानी पड़लै। अहाँ सबके पड़ल जी नहि? जी, हमरो पड़ल। आबके इधर बहुत बढ़िया पानि पड़ल, भिनसरो पड़ल, राइतो में पड़ल, है ने? चलू, बहुत नीक केला। तऽ मौसम भी ठीक भऽ चुकल छै, बहुत गर्मी छलैया, और अखन शायद आब धान रोपै के सेहो टाइम चलि आयल छै, तऽ आब धान रोपै के लेल सेहो आब सुविधा भऽ जेतै खेत सबमे पानि अगर लागि गेल होतै तऽ। जी जी, ठीके छै। ई गाना सब जते कोई श्रोता सब अपन अपन टीवी देखे की सब कोई सुन के, हमर नाम से परिचित मदन परियार कह के सब साथी सब सुनू आ एंजॉय करू कह के अहाँ छोटा चाहे छी। ओके, बाय बाय। बाय। नमस्कार। बाय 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 मदन जी, फोन के ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। आगामी दिन में सेहो हमरा सब साथ एनाहिते जुड़ित रहब, बातचीत करैत रहब। और साथ ही हम सब कॉल करे चाहै छी हमरा सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में, तऽ जरूर अहाँ सब अपन कार्यक्रम एफेक्ट कॉल के साथे जुड़ि सकै छी। जे नंबर अहाँ सबके दऽ चुकल छी, वएह नंबर हमरा सबके रहल अछि स्क्रीन पर। अहाँ सब देखी आबे जे नंबर आबि रहल छै, वही नंबर में कॉल करके बातचीत कर सकै छी। एहि बीच फेर से कोनो मित्र साथ फोन लाइन पर चलि, हिनका स्वागत करी जी। हेलो हेलो, नमस्ते। आ पता नहीं साथी फोन लगेले छथि, लेकिन उम्हर डिस्कस कर रहल छी कि बाजू कि नहि बाजू। आ जरूर अहाँके बाजैके मन है तऽ बाजि सकै छी, आ नहि बाजैके मन है तऽ नहि बाजब तैयो होतै, किया तऽ एहिमे हमरा सबके कोनो फोर्स नहि छै। हेलो हेलो, चलो ई अपन मुस्कान सुना रहल छथि हमरा। आ जरूर साथी अहाँ सबके अगर हंसी के है तऽ अपने सब फोन करके बातचीत करके और अपन हंसी सुना सकै छी, किया तऽ स्माइल ऑलवेज करै छै आदमी तऽ बढ़िया होइ छै हेल्थ के लेल। ताहिके लेल लेकिन बातचीत करे के टाइम में खाली स्माइले करबै तऽ फेर नहि होतै। एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। जी नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्कार। नमस्कार जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? हम रौतहट जिला से संतोष यादव बाजै छी। ओके, संतोष यादव जी बाजि रहल छी अपने रौतहट से। आ की छी संतोष जी, अपने के हाल खबर? जी। अपने के हाल चाल केहन छै तऽ? हाल चाल सब, हाल खबर सब ठीक छै। अहाँ अपन कहू, केना छी? हमरो सबके बढ़िया छै। और ना कभी तऽ हाल चाल तऽ कभी तऽ हाल तऽ भइए चुकल छै। आइ पानी पड़लै एतऽ और खबर कही तऽ बहुत नीक छै। पानी पड़ला के बाद और सब कोई के अखन बढ़िया छै, किया तऽ गर्मी अभी जा चुकल छै। आ गर्मी में की होइ छै ने, तऽ हाल खबर बढ़ियो रहै छै ने, गरम गर्मी से मतलब हाल खबर खराब भऽ जाइ छै। कि अखन कही तऽ हाल खबर एकदम बढ़िया छै। और मदन प्रसाद जी ओना फोन केले छलै से पहिने अपने अपने के हम एकटा गीत गा के सुनबै छी। ओहि गीत के अहाँके शुरू के बोल पता लगबे पड़तै। तैयार छी अपने? जी जी, एकदम तैयार छी। ओके, सुनू। न पूछो इसमें कैसे जिया जाता है, ऐसे ही यार प्यार किया जाता है। चोरी चोरी। चोरी चोरी तऽ हमरो मालूम छै। ओहिसँ पहिले जे शुरू के बोल छै ने, जे स्टार्टिंग होइ छै गीत के, ओ बोल अपने के पता लगबे के छलैया। अपने के याद छै कतऽ से स्टार्ट होइ छै गीत? याद तऽ छै, लेकिन अखन नहि फुराइया। अच्छा, नहीं फुराइया। पेट में से मुंह में नहीं आबि रहलै ने। नजर से मुलाकात कर ली, जुबा बंद थी फिर भी हर बात कर ली, एहिना छै कि नजर नहीं नजर से मुलाकात कर ली। चलू, बहुत बहुत ही बढ़िया। अहाँ पता लगा ले चुकल, लगा चुकल छी। और के तऽ यह एंडिंग हमरा सबके नहीं कही, स्टार्टिंग सॉन्ग के यह रहल अछि, यह लाइन स्टार्टिंग छै। और आब कहू जे अहाँ गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी? हम ओना वीरगंज में रहै छी। वीरगंज में काम करे वाला हमरा साथ में जे हमर कंपनी के साथी सब छै, कलीग सब छै, ओकरा याद करे ला चाहब। हमर घर परिवार और विशेष करके अहाँ के हम फॉलो करे छी अहाँ के फेसबुक में, ओना अहाँ के गीतो सब देखलहुँ। अहाँ मॉडलिंग भी करे छियै, आर्यन जी के संग में हम गाना देखने छलियै अहाँ के। ओके, बहुत बहुत धन्यवाद अपने के। एनाहिते अहाँ सब साथ दैत रहबै तऽ जरूर किछु और बढ़िया अहाँ सबके लेल करबै हमसब। और ओहिना आब जे आबे वाला दिन में अगाड़ी बढ़ैत रहू, कामयाबी मिले से हमर शुभकामना अहाँ के लेल। बहुत बहुत धन्यवाद और अहाँ के कार्यक्रम के लेल धन्यवाद। और सॉन्ग किनको और याद करे चाहबै छुटल फुटल केओ? छुटल फुटल सब हमर भैया छथिन, भाभी छथिन, हमर भतीजा भतीजी, रियांश, महेश, चंदन, किशन सारण, हजारी सैनी, ओकरा बाद अशोक यादव, मनोज यादव, और ये सब हमर भाई सब। ओके, अहाँ के नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला अपने के गामवासी के सेहो संपूर्ण गोटे के लेल गीत रखबे टा करब। और न चिन्हे वाला भी हमरा घर गामवासी सब के लेल और हम जतऽ रहै छी ओतऽ के सबके लेल हम डेडिकेट करे ला चाहे छी ई गाना। ओके, अहाँ मैरिड छी कि अनमैरिड छी? हम तऽ अनमैरिड छी अखन। तऽ चलू तब तऽ कोनो बाते नहीं छै, नहीं तऽ एक आदमी हम कहली छुट्टी छी बुझाइया। अपने फोन के के लेल, अपने फोन के के लेल बहुत बहुत जे होय वाला होते ओकरो ओकरो डेडिकेट करे ला चाही। चलू, आब होय वाला होते ऊपर वाला के मालूम होते नहीं, चलू ओकरो लेल अब कोई होते तो मैसेज सब कर देथिन ना भगवान जी। हाँ, भगवान जी के सब मालूम रहे छै। तऽ आब छुट्टी अपने से हम जी जी है। ओके, बाय बाय। फोन के लेल thanks अपने। Bye, take care. Bye, take care too. चलो चाहते हम सब कॉल कर सके हमरा सबके खाई छी हमें फेर कॉल में, लेकिन आब ल चलै छी अहाँ सबके सॉन्ग देश सॉन्ग देश ल चलब, लेकिन शायद एहि बीच हमरा सबके कोनो कोनो कॉलर फोन लाइन पर छै कि नहि छै से देखिए। आब ओना हमरा सबके नंबर अपने सबके याद करा दे। आई के नंबर किनका यूनिक रहल अछि, 98 80 81 81 43 नंबर रहल अछि और जल्दी याद करे वाला नंबर छै। केला तऽ एहि बीच हमरा सबके फेर से कोनो कॉलर अगर फोन लाइन पर शायद आबि चुकल छै। चल इनका संग बातचीत करै छी, कतऽ से के छथि। हेलो हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते नमस्ते। जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम झिंगास्थान से। अपने के शुभ नाम? हमर नाम हरिचंद्र सहनी। अच्छा, हरिचंद्र सहनी जी बाजि रहल छी। की छी हरिचंद्र हरिचंद्र सहनी जी? ओके हरि जी, की छी हाल खबर अपने के? ठीक है हजुर, ठीक छै। और अपने के कही तऽ कतऽ से कहली बजै छी, कोन गाम से? झिंगास्थान सरपल्लो गावी सब पड़ी है झिंगास्थान। ओके, सरपल्लो दिस, ठीक छै। ओना अहाँके हम एकटा गीत गा के सुनायब और अहाँके शुरू के बोल जे गीत के रहै छै ओपनिंग, उ अहाँके पता लगबे के छै। अपने हरि जी रेडी छियै? जी जी, बोलो ना जाओ। ओके सुनू, कते अखन सुति के उठलियै की? जी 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 जी। हाँ, आवाज से हमरा लागि रहल छै अखन अहाँ सुति के उठलियै। ओके, कोनो बात नहीं, चलू अहाँके मूड फ्रेश करबे के लेल हमसब गीत प्ले करबे टा करबै, लेकिन फिलहाल अखन ई गीत सुनू। ओना हमरा सबके जे क्लिप्स लऽ के आयल छी अहाँ सबके लेल। दिन में करार नहीं नींद गई आँखों से, मुझको तो बांध लिया प्यार की सलाखों से। हरि जी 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 जी, सुन लिए गीत? जी सर, कहल जा। पता लगेली कि नहीं लगेली? सुन रहल छी। हाँ, लागि रहल है। लागि गेलै तऽ सुनाउ ने गा के जे शुरू के बोल की छै। अपने जे गाबि रहल छी ने से बढ़िया लागि रहल है। हम गाबि रहल छी जे बढ़िया लागि रहल से तऽ बुझली, लेकिन एहि गीत के शुरू के बोल अहाँ के गाबे के छै। हम बीच में से गेलियै, शुरू के अहाँ के गाबे के छै, वएह पता लगबे के छै। आइ के गेमे इएह छै। तऽ ठीके हवे। अच्छा, नहीं पता लगा सकले अपने, हमरा बुझा रहल है। ओके हरि जी, हमरा सबके गीत बजतै अखन जे अहाँ सबके लेल प्ले कर रहल छी, ओहि सॉन्ग में किनका सबके याद करे चाहबी अपने? अब हमरा सबके केकरा सबके याद करबै, आब तऽ हम सब घर परिवार के सब आदमी सब जीते छी, कहबे के लिए हमर घर जिंगा स्थान आबे करे। हाँ हाँ, तऽ अहाँके घर परिवार फैमिली जते भी कोई छै हुनका सब गोटे के लेल ओके हरि जी सॉन्ग हम रखबे टा करे, प्ले करब। और अपने कॉल के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और आप साथी चलै छी सॉन्ग दिस, क्या तक किनका ज्यादा लंबा बातचीत भऽ गेलै साथी सबसे। और कोनो बात नहीं, चलू बातचीत में सेहो एंटरटेनमेंट भऽ जाइत होत अहाँ सबके, एतेक हमरा विश्वास है कि तऽ बोरिंग नहीं होइ दै छी। और अहूँ सब बातचीत करै छी तऽ बोरिंग नहीं होइत होइत। आप चले छी गीत संगीत दिस और गीत संगीत प्ले करै छी अहाँ सबके लेल, एंटरटेनमेंट करू, ई गीत में एंजॉय करू, तकर बाद फेर से बातचीत करै छी फिर कॉल में। लेकिन नंबर राखिए आइ के याद केला हमरा सबके नंबर रहै छै 98 80 81 81 43। ओके, ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल मेरे साथी। कार्यक्रम इफेक्ट कॉल के साथ छी अहाँ सब और हम छी अहाँ सब कार्यक्रम होस्ट एंड दोस्त पुष्पा। और तहिना अहाँ सब कॉल करे चाहे छी कार्यक्रम में तऽ जरूर हमरा सबके कॉल करके फोन करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम में, जाहिके लेल हमरा सबके नंबर रहल अछि स्टूडियो के 98 80 81 81 43। एहि नंबर पर कॉल करके बातचीत कर सकै छी। और कार्यक्रम में संगे आइ अहाँ सबके लेल ओना सब दिन हमसब कार्यक्रम के सप्ताह में ओना कार्यक्रम हमरा सबके 3 दिन लगे अबै छी, फ्राइडे सैटरडे संडे। तऽ तीनू दिन फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार रहे कार्यक्रम। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करै छी। हेलो। हेलो, नमस्कार जी। नमस्ते, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हमे कतार से नवीन चौधरी बोलै छी। अच्छा, कतार से नवीन चौधरी जी बोल रहल छी। नवीन चौधरी जी, ओना नेपाल में अपने के घर कतऽ पड़ले? हेलो, लागि रहल छै साथी के नेटवर्क बुझाइ के भेला के कारण से हुनकर आवाज नहीं आबि रहल है। कोनो बात नहीं, चलो अभी नेटवर्क सेहो किनका मिनका गड़बड़ भऽ गेलै पानी उनी पड़ला के बाद। जरूर अपने सब फोन कर सकै छी। एहि बीच फेर से कोनो मित्र छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो जी। हेलो, नमस्ते। नमस्कार, कतऽ से? चलू देखियौ, हमरे पूछी कतऽ से भेली अपने। आ जरूर अहाँ सबके कार्यक्रम चलबैके मन करत हमरा कहि दू, हम कहि सकै छी जे हम बजै छी से अहाँ सब बजब और हम कॉलर बनिके अहाँ सब संगे सेहो बातचीत कऽ सकै छी। और टेंशन नहीं करू, एहन टॉपिक एक दिन रखबे टा करब। अहाँ सबसे प्रोग्राम चलायब, हम अहाँ सबके कॉलर, तऽ अहाँ सब कॉल कऽ सकै छी, हमरा सब संगे मजाक कऽ सकै छी, लेकिन लिमिट तक मजाक कऽ सकै छी। एहि बीच कोनो कॉलर तऽ नहि छै, लेकिन अहाँ सब कॉल करू आ ताहिके बाद हमरा सब संगे बातचीत कऽ सकै छी। 4टा भाषा में, ओना 4टा भाषा के जे गीत संगे से अहाँ सब अपना साथी संगी सबके डेडिकेट कऽ सकै छी। और अखन शादी विवाह के मौसम सेहो चलि रहल छै। ओना कभी मौसम कथी अषाढ़ महीना चलि रहल छै, अषाढ़ महीना में शादी विवाह बेसी भऽ रहल छै। और अषाढ़ महीना के बाद साउन भादो मतलब कते दिन तक ब्रेक भऽ जाइ छै ने, ताहिके लागि अखन जते कोई के विवाह शादी करे के होतै तऽ अखन ई महीना में जेकरा बेरा पार लगावे के छै अपन लगा लेते। तऽ अहाँ सबके अगर दोस्त के या किनको रिलेटिव के अगर शादी विवाह सेहो पड़ै छै तऽ हुनका लेल अहाँ सेहो शुभकामना संदेश सेहो दऽ सकै छी इफेक्ट कॉल के मार्फत। और बर्थडे के शुभकामना संदेश सेहो हमरा सबके कार्यक्रम मार्फत अहाँ सब दऽ सकै छी। और संगे 4टा भाषा के गीत संगीत में सेहो याद कऽ सकै छी। एते बड़का बड़का ऑफर अहाँ सबके रहल अछि कार्यक्रम इफेक्ट कॉल में, तऽ जरूर अपने सब ओना कार्यक्रम में नेपाली से एंजॉय करबै छी, मैथिली से एंजॉय करै छी और हिंदी से, और साथे कभी तऽ पंजाबी ठुमका सेहो रही अहाँ सबके लेल। तऽ 4टा भाषा के गीत संगीत सब कार्यक्रम इफेक्ट कॉल में अहाँ सबके लेल डेली लके तऽ नहि कही, शुक्र से रवि के लके अबै छी। एहि बीच फेरो हमरा सबके कोनो साथी जुड़ल छथि फोन लाइन संगे, चल हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो। हाँ, हाँ, मिस कॉल स्टार्ट बुझाइ भऽ चुकल अछि। तऽ साथी अहाँ सबके एकटा बात कहि दी जे मिस कॉल प्लीज नहि मारी। मिस कॉल अहाँ सब मारै छी तऽ बातचीत कऽ के जायब, बातचीत करू तकर बाद बातचीत जायब, किला तऽ मिस कॉल अहाँ सब मारबै तऽ एहिमे डिस्टर्ब होइ छै। तकर बाद दोसर साथी सब जे कॉल करैत रहै छै तऽ हुनको डिस्टर्ब होइ छै। एहि लगायत अहाँ सबके लगायत 3 आदमीके डिस्टर्ब, हमरा कॉल करैवला के, अहाँके आओर हमर टेक्निकल मित्र जी के सेहो डिस्टर्ब होइ छै। तऽ एतेक आदमीके डिस्टर्ब देबैवला काम एक आदमी नहि करी। एहि बीच फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल इनका स्वागत करै छी। के छथि? आब मिस कॉल मारि रहल छथि कि बात करतै? जी हेलो, देखलियै मिस कॉल मारि रहल छथिन। हँ जरूर, अहाँ सबके बात अगर हम कुछ कहै छी तऽ प्लीज अपने सब बातके पालना करबै, किया तऽ बच्चाके तऽ नहि, अपने सब एडल्ट छी तऽ अपने सब एते बात तऽ बुझी होबै। एहि बीच कोनो कॉलर छथि फेरसँ फोन लाइन पर। जी हेलो। हेलो जी नमस्ते। Oh my God। चलो कभी होल्ड में तो कभी मिस कॉल, ऐसा मत कीजिए दोस्त लोग। तऽ अपने सबके नंबर हम दऽ चुकल छी, वही नंबर में अहाँ सब कॉन्टेक्ट करके बातचीत कर सकै छी। अकेला तऽ 1 घंटा अहाँ सबके लेल भी बहुत इम्पोर्टेंट रहैए और हमरा सबके लेल तऽ इम्पोर्टेंट रहबे करै छै ई टाइम। अकेला तऽ अहाँ सब संगे बातचीत करैके मौका भेटै छै और किया तऽ अहाँ सब बातचीत करै छी 1 घंटा, ओहो सप्ताहमे 3 दिन मात्रे अहाँ सब संगे बातचीत करै छी हमसब टेलीविजनके मार्फत। और जहाँ तक कविता अहाँ सबके आवाज भी बहुत साथी सब टेलीविजनके मार्फत से और संगे हमरा सबके यूट्यूबके मार्फत से सेहो अहाँ सबके आवाज देश विदेश श्रोता सब सुनैत रहै छै। और एहि बीच फोनसँ कभी तऽ कोनो साथी हमरा सबके सम्पर्कमे छै, लेकिन मिस कॉल ज्यादा आबि रहल छै कार्यक्रममे। तऽ साथी अपने सब मिस कॉल बंद करी और कॉल करके अगर मन है तऽ कॉल करके बातचीत कर सकै छी। ओना हम ले चलै छी अहाँ सबके गीत संगीत के फेर दुनिया में और जे भी आइ के गीत के क्लिप सब छै अपने सबके फोन केला के बाद अपने सबके हम सब सुनेबे टा करब। और आइ के जे क्लिप सब छै ओ सब तऽ छेबे टा करे, लेकिन एहि बीच कोनो साथी जुड़े चाहल से कार्यक्रम संगे, लेकिन आब बातचीत होती कि नहीं होती से बातचीत केला के बाद पता चलत। हेलो। हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। जी कतऽ से के बाजि रहल छी अपने? हेलो, वीरगंज से बोले छी। वीरगंज से बाजि रहल छी। अपने के शुभ नाम की भेलै? समीर, समीर खान। अच्छा समीर खान। ओके समीर खान जी, की सब करै छी अपने? दुकान में बसल छी। काम काज नीक चलि रहल छी ना? जी जी जी। और ओना कभी तऽ वीरगंज के अखन मौसम केहन छै? वीरगंज वीरगंज के अखन के मतलब हवा पानी अखन के मौसम, पानी पड़ल कि नहीं पड़ल ओने? पड़ल छै। ओके समीर जी, हम अहाँके एकटा गीत गा के सुनबै छी, बीच में से गा के सुनायब। ओहि गीत के शुरू के बोल अहाँके पता लगबे के छै। अपने तैयार छियै? ओके सुनू। मैं तुमसे प्यार करता हूँ, जहाँ चाहे बुला लेना, तोड़ूंगा ना वादे वफा, ये वादे वफा। अच्छा, ये बरसात मूवी का गीत है ना? बरसात मूवी का सॉन्ग है ये तो। चलिए सही है। इसका जो स्टार्टिंग है वो कहाँ से होता है वो पता लगाना आपको। नहीं ये हो नहीं सकता। ओके एक लाइन गा के सुना दीजिए ना। गाना हम उतना नहीं जानते हैं ना। चलिए प्रॉपर आपको लाइन याद है, गाना नहीं जानते हैं। तो आपने जो बोला है नहीं ये हो, नहीं ये हो नहीं सकता कि तेरी याद ना आए, तुझे भूलने से पहले मेरी जान चली जाए, यही है ना? हाँ जी जी जी। हाँ चलिए, बहुत अच्छा से आप पता लगा चुके हैं। बहुत बहुत आपको धन्यवाद जो आपने भी सॉन्ग पता लगा लिए। ये सॉन्ग आप ही के भाग में पड़ा था। और बोलिए अब जो सॉन्ग बजेगी उसमें किन किन को आप डेडिकेट करना चाहेंगे? बस हमारा साथी लोग है, उन्हीं लोगों के लिए। बस अपने फ्रेंड के लिए डेडिकेट करना चाहते हैं। ओके समीर जी, कॉल किए उसके लिए बहुत बहुत thanks आपको। अब आपसे छूटना चाहेंगे हम। आज चलो अपने समीर जी फोन करते के लिए धन्यवाद। और साथ ही हम सब कॉल करके हमरा सब संगे बातचीत कर सकै छी। संगे कार्यक्रम में अहाँ सब फनी और मस्ती सेहो कर सकै छी, किया तऽ कार्यक्रम एंटरटेनमेंट कार्यक्रम रहल अछि सिर्फ अहाँ सबके लेल। जे कार्यक्रम लऽ के अबै छी सप्ताह में 3 दिन मात्रे, जे बहुत ही खास इम्पोर्टेंट रहै छै। तऽ एहि बीच हमरा सबके फेरसँ कोनो कॉलर शायद फोन लाइन पर चले, हिनका स्वागत करी। जी हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी? हम शिवानी बाजै छी। शिवानी बजै छियै, कतऽ से बजै छी शिवानी अपने? कुम्हरौरा से। कुम्हरौरा से बाजि रहल छी। ओके शिवानी जी के हाल खबर की छै? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। अहाँके अहाँके सिखबी अहाँके पप्पा छथिन कि भाईजी छथिन? अहाँके देखैया। अच्छा देखै है, अहाँके नहि सिखबै है। ओके शिवानी जी, कते क्लास में पढ़ै छी अहाँ? 4। 4 क्लास में पढ़ै छी। आ गीत संगीत अहाँके नीक लगै कि नहि लगै? लगैया नीक। अच्छा गीत गाबे अभी अहाँके? कनी मनी अबै छै, नहि अबैया। अच्छा कनी मनी अबै छै, तऽ कनी मनी अबै छै तऽ हम एकटा गीत गा के अहाँके सुनबै छी और ओहि गीत के बोल अहाँके पता लगबै के छै जे शुरू के गीत की छै। होते? अच्छा सुनाउ। अहाँके पप्पो सुनिए ने, अहाँके पप्पा सपोर्ट कर देता अहाँके। ल सुनू। जरा पास आ मुझे कुछ कहना है, जरा पास आ मुझे कुछ कहना है, दूर नहीं एक पल रहना है। शिवानी जी बहुत सुंदर। पता लगलै? कार्यक्रम सब दिन देखै छी। अच्छा हमर कार्यक्रम सब दिन देखै छियै। चलू अहाँके बहुत बहुत धन्यवाद। कार्यक्रम अहाँ देखै छी और कार्यक्रम में अहाँ फोनो करैत रहै छी। लेकिन अखन हम जे गीत गेलियै से गीत अहाँ पता लगाबे सकली कि नहि सकलियै? सकलियै। हाँ तऽ गाउ, गा के सुना दियौ ने कोन गीत छै। शिवानी बाबू कोन गीत छै गा के सुना दू ना। कोन गीत गबै? कोन गीत गाउ? अच्छा कोन गीत गाउ? अब हम अहाँके जे गीत सुनेली ना बीच में से गा के, वही गीत के शुरू के बोल गाबे के छै के हम से अहाँके कहली पता लगेली के लगेली। आइ के गेम हमरा सबके इहे रहल छै शुक्र दिन के। हमरा बुझा रहल है पता लगाबे नहीं सकल छी। आ चलू आब गीत बजतै ताहिमे किनका सबके याद करबै? अहाँके गीत याद करू। ओके चलू अहाँके धन्यवाद फोन केलहुँ ताहिके लेल। और साथ ही आप चलै छी गीत संगीत देश और बातचीत करब गीत संगीत के बाद। चलिए एंटरटेनमेंट करबै संगसँ, ताहिके बाद फेरसँ कार्यक्रम में आबि रहल छी अहाँ सबके साथ। और लास्ट ब्रेक हमसब सेहो लेब, से अहाँ सबके बिसरि गेल छलियै। ओके चलो हमरा सबके लास्ट कार्यक्रम के ब्रेक छला है। लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत कर रहल छी अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और साथ ही हम सब कार्यक्रम के लास्ट लास्ट देश चलि रहल छी। एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर शायद फोन लाइन पर चल, हिनका स्वागत करी। जी हेलो। जी जी नमस्ते। नमस्ते। नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? हम कटैया चोरी से पप्पू झा बजै छी। कनिका जोर से बजबी, अपने के आवाज बहुत ही कम आबि रहल है, हमरा सुनाइए नहीं दऽ रहल है। कटैया चोरी से पप्पू झा बजै छी। अच्छा कटैया चोरी से पप्पू झा बजै। पप्पू झा सुतल छलियै अखने के? कथी कहली? कहली सुति के उठली अखन के? सुति के नहीं केला तऽ मौसम आइ बहुत बिंदास छै के, तऽ सब कोई के उमकी लगै छै ज्यादा, ताहि के लागि पुछलियै। नहीं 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 तेहन नहि छलियै, ड्यूटी कऽ के आयल छली ने तऽ कनि काल। ओके ड्यूटी कऽ के आयल छलै तऽ कनिक टायर्ड छी, कोनो बात नहि। ओके गीत संगीत से कनिक इंटरटेनमेंट भऽ जाय तऽ बॉडी में फेर से एनर्जी चलि एतै। और अपने के पप्पू जी हम एकटा सॉन्ग गा के सुनाबै छी, ओहि सॉन्ग के अहाँके शुरू के बोल पता लगबै के छै। रेडी छी अपने? ठीक छै पप्पू जी? जी ठीक छै। ओके ला सुनू। जरा पास आ मुझे कुछ कहना है, जरा पास आ मुझे कुछ कहना है, दूर नहीं एक पल अब रहना है। पप्पू जी नहि भेल हमरा, नहि भेल, नहि भेल। नहि भेलै? ओके नहि भेलै तऽ कोनो बात नहि। गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छी अपने? सम्पूर्ण जनकपुरवासी। Okay Pappu ji, thanks for calling, bye bye. Next फेर अहाँ फोन करके बातचीत करते। और हम सब आइ लास्ट टाइम लकी कॉलर हमरा सबके कार्यक्रम के आइ के रहल छी से आप फोन एलाके बादे पता चलते, तऽ जरूर अहाँ सब लास्ट टाइम लकी कॉलर आइ या फिर कॉल के बने चाहै छी तऽ कॉल कर सकै छी हमरा सबके लास्ट में। और आबि चुकल अछि नेपाल से। चलो फोन बातचीत करी जी। हेलो। हेलो जी नमस्ते। जी बोलिए। मैं बोल रही हूँ, कहाँ से आप बोल रहे हैं, आप बोलिए। पोखरा से बोल रहे हैं हम। अच्छा पोखरा से बोल रहे हैं, आपका नाम क्या हो गया? सौरभ जायसवाल। सौरभ जायसवाल जी। अगर सौरभ जायसवाल जी, अपन टेलीविजन पोखरा में कैसा दिख रहा है अभी? बहुत अच्छा। और I think first time आपने कॉल किया ना ये इफेक्ट कॉल कार्यक्रम में? जी फर्स्ट टाइम कॉल किया है। प्रोग्राम देखते हैं आज ही फर्स्ट टाइम देखे हैं? जी मैं पूछ रही हूँ, आज प्रोग्राम देखते हैं या आज ही आज ही देख रहे हैं? पहले से देखते। अच्छा पहले से देखते हैं, चलिए बहुत अच्छा। और ओके सौरभ जी, मैं आपको एक सॉन्ग गा के सुनाऊंगी, उस सॉन्ग का जो जो स्टार्टिंग जो है, जो मुखड़ा है, वो आपको पता लगाना है। जी ठीक है, रेडी है आप? जी रेडी है। ओके सुनिए। जरा पास आ मुझे कुछ कहना है, जरा पास आ मुझे कुछ कहना है, दूर नहीं एक पल रहना है। सौरभ जी। हेलो। हाँ जी। क्या हुआ, पता लगा या नहीं लगा? नहीं लगा पता। अच्छा नहीं लगा तो फिर कोई बात नहीं है। आप हमारे कार्यक्रम के लास्ट एंड लकी कलर है, अब इसके बाद मैं कॉल नहीं लूँगी। जो भी सॉन्ग है इसका नाम मैं आप ही को बोल देती हूँ। इस जो इसका स्टार्टिंग जो है बोल दूँ? तेरी अदाओं पे मरता हूँ, इसके बाद मैं नहीं कहूँगी। आपको पता हो गई होगी जो कौन सा सॉन्ग है ये। याद आई आपको? जी याद आ गया। अच्छा आप अब एक लाइन गा दीजिए ना। चलिए पता नहीं मुझको तो लाज मतलब लगी नहीं, फिर मैं ऐसे बोल रहे थे। अब इन्होंने फोन काट करके चले चले फोन किए उसके लिए। हिंदी छोड़ी आप मैथिली में बात करी छी। और के लिए बहुत बहुत धन्यवाद अपने के सौरभ जी, सौरभ जी सलाह पोखरा से। और जरूर अपने काल्हि हो फोन करके एहने बातचीत करते रहब, कार्यक्रम अपन साथ देते रहब। हमरा सबके फर्स्ट टाइम कॉलर छल है, साथ ही आप फोन कर रहल छी तो फोन नहीं करे के लिए हमसब कार्यक्रम के लास्ट लास्ट तीस आयल छी। और लास्ट में अहाँ सबके लेल सॉन्ग छोड़े तो आइ कार्यक्रम से विदा लेबे पड़ते। तो जते भी साथ कार्यक्रम फोन के लिए उनका सब गोटे के धन्यवाद। अपने सबके काल्हि शनि दिन रहल अछि, तो शनि दिन जे चुटकिला शायरी गीत संगीत जे रहै छै, तऽ हमरा सबके अहाँ सब शायरी चुटकिला गीत संगीत बिहान लऽ के आयब और बातचीत एकदमसँ करबे टा करब। काल्हिओ के दिनमे संगीत गीत संगीत तऽ लऽ के अयबे टा करबै। और रवि के सेहो अपन फरमाइश अहाँ सब देख सकै छी। लेकिन आइ जते भी दर्शक कार्यक्रम देख के सहयोग के लिए उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी सब हमरा सबके मिस कॉल देली उनको सबके धन्यवाद। और जते साथी फोन ट्राई के लिए उनको सबके बहुत बहुत धन्यवाद। तो अब कथी कही, आब कार्यक्रम से जाए पड़ते, तो अपने सब इंटरटेनमेंट एंजॉय एनाहिते करैत रहब। और फेर बिहान 4 से 5 बजे के टाइम में अहाँ सबके लेल कार्यक्रम फेर कॉल करके उपस्थित रहबे टा करब। तो कार्यक्रम में फेर कॉल से हम पुष्पा जाइके आज्ञा साहब अपने सबके। और अपने सब देखते रहे अपन television. Bye bye, have a nice day and take care.